लोकसभा चुनाव के लऽ कऽ भाजपाक मुख्य फोकस बिहार पर अछि। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह लगातार बिहारक दौरा कऽ रहल छथि। एहि क्रम में अमित शाह एक बेर फेर बिहार आबि रहल छथि। से वीडियो में यह खबर सविस्तार कहब, मुदा ताहि से पहले नमस्कार। अपने लोग देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी राशि। जनता दी जे गृह मंत्री अमित शाह 16 दिसंबर क मधुबनीक झांझरपुर में कार्यक्रम के संबोधित करता। जनतब ई हो जे जेडीयू एनडीए से अलग भेलाक बाद ओ पटना, पूर्णिया, नवादा और वाल्मीकि नगरक पिछला महीना दौरा क चुकल छै। बीतल 23 जून का विपक्षी दलक पटना में भेल बैसारक बाद 29 जून का शाह लेखीसराय पहुंचल छलाह। तखन ओ लालू, नीतीश, ललन सिंह समेत विपक्षी दलक अन्य नेता पर जमि कऽ हमला केने छलाह। आज ये जनसभा जो है भारतीय जनता पार्टी के एक राष्ट्रीय कार्यक्रम जनसंपर्क कार्यक्रम का एक हिस्सा है। देश के प्रधानमंत्री मोदी जी के शासन के 9 साल समाप्त हो गए। देश की जनता का धन्यवाद करने के लिए देश भर में भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता हर लोकसभा में गए हैं और इसी के तहत मैं आज मुंगेर वालों को 2 हाथ जोड़कर प्रणाम कर कर धन्यवाद करने आया हूं। आब ओ मिथिलांचल के संबोधित करबाक तैयारी में छै। मुदा ताहि लेल मिशन 2024 के लऽ कऽ अमित शाह बिहारक विभिन्न जिलाक दौरा कऽ रहल छै। 2024 लोकसभा चुनावक लेल भाजपाक फोकस बिहारक सबटा 40 सीट पर जीत हासिल करबाक पर छै। 31 1 सितंबर के मुंबई में विपक्षी गठबंधन इंडिया के बैसार में जना लालू यादव केंद्र सरकार आ खास कऽ पीएम नरेंद्र मोदी पर निशाना साधने छलाह। एहन में अमित शाह बिहारक आगमन महत्वपूर्ण अछि। आगामी 16 सितंबर के अमित शाह बिहार पहुंच रहल छथि आ ओ मधुबनीक झांझरपुर में एकटा आम सभा के संबोधित करता, जाहि सँ बिहारक राजनीति में किछु हलचल आबि सकैत अछि। बिहार में सत्ता बदलबाक लेल गृह मंत्री अमित शाह 10 महीनाक भीतर 5 बेर बिहारक दौरा कऽ चुकल छथि। आब ओ एक बेर फेर बिहार आबि रहल छथि। एहन में हुनक दौरा के लऽ कऽ सियासत तेज भऽ गेल अछि। अमित शाह बिहारक दौरा के लऽ कऽ जतऽ भाजपाक नेता आ कार्यकर्ता सब तैयारी में जुटल छथि, तऽ ओतय दोसर दिस विपक्षी खेमा में शाहक आगमन के लऽ कऽ हमलावर भऽ रहल छथि। केहन लागल ई रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिखऽ अवश्य पठाबी और अहिना देखते मिथिला चैप्टर। कैमरा पार्टनर सहयोग करल छथि विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।